गोर लागै छी सभगोटाके। मिथिलाक बैसारमे अहाँ सभगोटाके फेरसँ स्वागत अछि। आइके चर्चामे एकटा बहुत ही आम विषय पर चर्चा करऽ जा रहल छी जे अपने इंसानक बीचमे एक दोसरके टांग खिंचाइ केना करै छियै आओर कहीं ने कहीं ओ टांग खिंचाइ इंसानके एकटा आगाँ बढ़ऽमे किछु ने किछु बाधा करै छथिन। खैर जे भी किछु, तऽ ओहि पर चर्चा करै छी। जे सौरभ जी कहलथि हे, ई टॉपिक अखन अहाँके अपन सोशल मीडिया पर बहुत ट्रेंडिंगमे चलि रहल अछि। अहाँ फेसबुक खोलू तहन ओतऽ देखबै जे केओ दोसर गोटाके अपन लागि रहल छथि एकदमसँ धऽ कऽ लम्बा चौड़ा लिखने जे फलामा एहन चिल्लामा एहन। की जरूरी छै की नहि छै से ककरो पता नहि छै। केना की दोसरके लाइफ चलबाक चाही, नहि चलबाक चाही, ई हम अहाँ निर्णय नहि लऽ सकै छी। ओकर लाइफके डिसीजन ओकर छै, ओकरा अपना हिसाबसँ चलऽ दियौ। अहाँके की नीक लागैए, नहि नीक लागैए, एहिके हिसाबसँ ओ अपना आपके तऽ मॉडिफाइ नहि कऽ सकै छथि। जेनाकि एहि बीचमे मतलब प्रणव भाइजीके बहुत ही ज्यादा पता नहि, आब हुनकर हम पक्ष नहि लऽ रहल छी, हम किनको पक्ष नहि लऽ रहल छी, लेकिन फिर भी हुनकर विपक्षी किछु ज्यादा ही हुनका लऽ कऽ ट्रोल करैत रहै छथिन। ओहिमे जेना मैथिली दीदीके, जे मैथिली ठाकुर छथिन, हुनकर किछु बेसिए लोक विपक्षमे बाजै छथिन। सोशल मीडिया खोलै छियै तऽ मैथिली ठाकुर, प्रणव झा, इएह सब चलि रहल छै। केओ ने केओ एक दोसर के टांग खींच रहल छै, इएह चलि रहल छै। एतबे तक बात नहि छै, आरो बहुत सारा क्रिएटर छै। हमसब एकटा दूटा नाम लेलहुँ हेँ बस, जे अहाँके ई चीज नोटिस अहाँ केने हेबै, कियाकि हर केओ के फीडमे ई चीज आबैत हैत, ताहि दुआरे हम एहन एहन क्रिएटरके नाम लेलहुँ हेँ। बाँकी तऽ बहुत छै जे अहाँके देखबै केओ स्टार्ट कऽ रहल छै ई, तऽ ओहिके पीछामे 10 आदमी पीछा जाकऽ सोशल मीडिया खोलि कऽ गरिया रहल छै। की जरूरी छै हुनका ई चीज, हुनको नहि पता छै। खाली बैठल छथि, अपन खोललथि फेसबुक, लिख देले 10टा गारि। हँ, आर इहो नहि कि जे बहुत मिनिमल स्तरके लोक करै छथिन, बढ़िआँ बढ़िआँ समृद्ध इंसान कऽ रहल छथिन। तऽ अहाँ जे मतलब अपना आपके अगर इन्फ्लुएंसर कहै छै, तऽ इन्फ्लुएंसरके मतलब होइ छै कि अहाँके वक्तव्यसँ, अहाँके पर्सनैलिटीसँ केओ भी इंसान किछु सीख कऽ आगाँ बढ़ि रहल है। तऽ अहाँ अपन एहि तरहके नेगेटिविटीसँ अहाँ अपन आना आबऽवला पौधके की सिखा रहल छियै? तऽ कहीं ने कहीं अपन बाजऽसँ किछु पहिले एहन जरूर मतलब किछु एहन दियौ ट्री बना कऽ जे ओ इंसान सीखे, ना कि ककरो टांग खींच कऽ देखबै कि अरे टांग खींचे आओर पीछा हो, एहन नहि करऽके। मानसिकता बदलू, ओहिके जरूरत अछि। दोसरके लाइफमे की चलि रहल छै, की नहि चलि रहल छै, हुनका करऽ दियौ ओ जे कऽ रहल छथिन। हुनका अगर अहाँके बुझा रहल अछि ई सामाजिक तौर पर ई सही नहि छै, हुनका एक दिन अपने पता चलि जेतै। एखन नहि पता चलि रहल छै, कोनो बात नहि छै। अहाँके बुझा रहल अछि ई सामाजिक तौर पर सही नहि छै, ई तऽ हमरो नहि पता अछि, नहि हुनका पता छै, नहि अहाँके पता अछि जे की सही छै, की गलत छै। कतहु तऽ एहिके डेफिनेशन लिखल नहि छै। अहाँ अपन काजसँ मतलब राखू, ई जरूरी छै। अहाँके बनऽके अछि क्रिएटर, अहाँ अपना लेल काज करू, नया चीज किछु आनू, अपन टैलेंट देखाबू, अपन स्किल देखाबू। ई अहाँ गारि पढ़ि कऽ या कोनो चीज कऽ कऽ अहाँ अपन टैलेंट नहि देखा सकै छी। एहिसँ एहिके टैलेंट नहि कहै छै, एहिके मानसिक रूपसँ बीमार आदमी कहल जाइ छै। आ कहीं ने कहीं एहिसँ नामे खराब होइ छै एकटा जोनके, जे केओ मानि लिअ जे थर्ड पर्सन जे मैथिली जानै छथिन आओर कतहु आओरसँ बिलोंग करै छथिन, तऽ की कहथिन कि तोरा सबके अपने बीचमे एहि तरहके कटाक्ष भऽ रहल छौ। तऽ ई कहीं ने कहीं एकटा सामूहिक रूपसँ। आओर ई चीज मैथिलीए तक सीमित नहि छै। मैथिली लोकसब हिन्दीमे जे छै से मिथिलाके नाम लऽ कऽ अपन अपना अपना तरहसँ ई चीजके मोडिफाइ कऽ कऽ बाजि रहल छथि, कऽ रहल छथि, जे हुनका नीक लागि रहल छै। आ पता नहि हुनका लेल कते समयके बात छै ई जे खाली बैठल रहै छथिन ई सब लोक या की कऽ रहल छथिन। बाँकी हमरा सबके हिसाबसँ आओर जे जनता देख रहल छै, जे बहुत आदमीके ई रिव्यू आयल छलैए, ओहि हिसाबसँ हमसब एहि चीज पर चर्चा केलहुँ हेँ। आर एकटा कंसेप्ट छै, छोट कंसेप्ट, पैरोडी कऽ कऽ, पता नहि कतेक सही छै, कतेक गलत छै। आओर जे चीज अहाँ सोचि रहल छी से चीज ऑलरेडी बहुत साल पहिले भऽ चुकल छै। तऽ कहीं ने कहीं एक दोसरके पैरोडियो छै, कॉपिए पेस्ट चलि रहल छै। ठीक छै, ओ हुनकर पक्ष छनि, ओ किछु करै छथिन, बट स्टिल एते ने टांग खींचऽ लगियौ कि सामने वाला डिमोटिवेट भऽ कऽ काजे केनाइ छोड़ि दियौ। एखन एखन मिथिलामे, मैथिलीमे जे छै से कंटेंटके बहुत कमी छै। लोकसब कऽ रहल छथिन, ओ कंटेंट नहि छै। कंटेंट एखन क्वांटिटीके कमी छै। अहाँ क्वालिटी धीरे धीरे बादमे इम्प्रूवमेंट देखबै। एखन पहिले क्वांटिटी निकलऽ दियौ, तकरा बाद अहाँ क्वालिटी पर ध्यान देबै। वएह ने जे किछुसँ नहि किछु, नहि किछुसँ तऽ किछु बेहतर छै। तऽ किछो कऽ रहल छै, हुनका करऽ दियौ, नहि कि हुनकर टांग खींच लियौ। तऽ हमर एकटा छोट एकटा ऑब्जर्वेशन छलए जे सोचलहुँ जे एहिपर चर्चा केनाइ बेहद जरूरी अछि, कारण हमर प्लेटफॉर्मके एकटा इएह मतलब एकटा थॉटे इएह अछि जे एहिपर कोनो भी विषय पर चर्चा। हम भऽ सकै छै हमहूँ सब गलत होइ। अहाँ अपन निर्णय जे छै से अहाँ खुद दऽ सकै छियै। अहाँ हमर सबके जे चर्चा अछि, हमर सबके जे भावना अछि, ओहिके अहाँके जे बुझा रहल अछि ओ अहाँ कहि सकै छियै। लेकिन हमर सबके ई छोट छिन एकटा अनुभव छलै जेकि हमसब अपना तौरसँ जे छै से कह अहाँ सबके समक्ष रखलहुँ हेँ। बाकी गलत हमहूँ सब भऽ सकै छी। बिल्कुल, एहिमे कतहु कोनो कहै बात नहि छै। तऽ चलू एहि चर्चाके एतहि समाप्त करै छी। अगर एहिमे किछु त्रुटि लागत तऽ जरूर अहाँ कमेंट सेक्शन ओपन छै, जते मोन हुए जे मोन हुए कहि सकै छी। बाकी धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।